जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। एखन हम कमला बलान के जे पछबरिया शहर छै ताहि शहर पर ओझौलमे छी, अर्थात ओझौल गोपलखा के नामसँ जकरा अपने सब जे जगह के जनैत रहियै। और ठीक ई वएह जगह छै जाहिठाम 2019 मे एकटा भयंकर तबाही मचल रहै, जे तबाहीके दृश्य जे छै से अपना सब देखने रहियै। और इएह ठाम छहर टूटल छलै, इएह ओ जगह छै, इएह जे पंडित कुम्हार लोकनिक जे ई बस्ती जाहिमे व्यापक रूपसँ जे छै से सब गोटा, लेकिन हिनका सभक जे सबसँ बेसी एहिठाम जे एफेक्टेड जे प्रभावित लोकसब छलथि हेँ ताहिमे पंडित सब छलथि हेँ। और हालाँकि छहरके बान्हि देल गेलै और ताहिके बाद पछिलो बेर जे छै से टूटैवला स्थिति रहै, पानि बेसी आयल रहै, मुदा तकरा बाद जे छै से लगातार जे जल संसाधन मंत्री छथि बिहारके संजय कुमार झा, तिनकासँ हमसब लगातार बातचीत करैत रहलहुँ हेँ और ओ लगातार एहि विषयके जे छै से जिक्र करैत रहला जे कमलाके, कमला बलानके और कमलाके दुनू तटबन्ध जे छै ताहिपर कमसँ कम 80 किलोमीटर जे छै से पीच रोड बनायल जेतै, जाहिसँ जे छै से एकर जे मजबूती छै ओ मजबूती सेहो बनि जेतै आओर यातायातके जे छै से एकटा वैकल्पिक व्यवस्था जे छै सेहो भऽ जेतै। तऽ काल्हि खनी जे छै से जल संसाधन मंत्री सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री बिहार संजय कुमार झा कमला और कमला बलान के जे छै से जे पुवरिया छहर छै तकरा निरीक्षण केने रहथि और आइ जे छै से पिपरा घाटसँ नरुआर और ओहिके बाद जे छै से दरभंगा तक जतऽ तक ई कमला बलान जेतै ताहिठाम तक हुनकर यात्रा जे छै से आइ हेतनि। बीच बीचमे जे छै से कार्यक्रम सब छै, ओहि जगह पर जाकऽ ओहि चीजके निरीक्षण करतथि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से हालाँकि जे छहरके स्वरूप हमरा सब बचपनमे देखने छलियै ओहि स्वरूपमे जे छै से कनेक अन्तर तऽ अवश्य एलैए, मुदा एकरा जे छै से व्यापक रूपमे काज जे छै से बहुत तेजीसँ चलि रहल छै। नवम्बर सँ अगर ई काजके शुरुआत होइत छै तऽ एखन आइ फरवरी छै आओर काज जे छै से माटि भरेबाक जे काज छै ओ प्रायः लगभग लगभग जे छै से बहुत जोर शोरसँ चलि रहल छै, पूरा भऽ गेल छै। एहिपर रोलर लगातार जे छै से चलायल जा रहल छै। आओर काल्हि जे बातचीत हमरा सभक छल मन्त्रीके सङ्गे ताहिमे अपने ओ कहने रहथि जे अबैवला किछु समयमे जे छै से एक आध महीनामे एहिपर जी एस पी जे छै से दऽ देल जेतै। ओझोलके जे स्थिति छै प्रायः अपने सबके देखाइए रहल छी। एहिठामसँ हमरा सब जे छै से मेहनत होइत नरुआर सेहो जायब, कारण नरुआरमे सेहो भीषण तबाही मचल रहै आओर एहि दुनू जगहपर जे छै से एहि तरहेँ जे छै से एकटा त्रासदीके रूप ई लेने छलै दुनू शहरके टूटनाइ। आओर चूँकि दरअसल हम कमला आओर बलान आओर कमला जे छै से बेर बेर कहि रहल छी तऽ अपने सबके जे छै से कनेक मोनमे एहन तरहक बात अबैत हैत। हालाँकि कए बेर एहि चीजके जिक्र कऽ देने छी जे पिपरा घाट त्रिवेणी संगम जाहिठाम दूटा सदृश आओर एकटा अदृश्य नदी भऽ जाइ छै, तऽ पिपरा घाटसँ पहिले जे छै से ई जे नेपालके दिससँ जे छै से जयनगर बैराज जे बनि रहल छै ओहिठामसँ जे नदी प्रवेश करैत छथि ओ कमला रहैत छथिन, लेकिन पिपरा घाटमे आबिकऽ जे छै से ओहिमे बलान सेहो मिल जाइ छथिन। तऽ पिपरा घाटसँ दक्षिण जे छै से ई नदी कमला बलानके रूपमे जे छै से कहाइत छथि। तऽ कुल मिलाकऽ एहि कमला बलान आओर कमला ओहिसँ पूर्व जे रोड बनि रहल छै ओहि रोड आओर ओहिठुनका रोड बनलाके बादके जे स्थिति हेतै ताहिपर हमरा सब जे छै से बातचीत करब। आओर कुल मिलाकऽ जे छै से ई एकटा जे वैकल्पिक व्यवस्था कयल जा रहल छै यातायातके, तऽ ओ निश्चित रूपसँ जे छै से एकटा अबैवला समयमे जे छै से एहि क्षेत्रके चाहे ओ एकटा डर जे पैसल रहै छलै जे बाढ़ि औतै तऽ की केना ओकर जीवन यापन हेतै, कखन टूटि जेतै, नहि टूटि जेतै, ताहि तमाम तरहक चीजसँ जे छै से लोकके कनेक निश्चिन्तता सेहो भेटतै। आओर ओकरा बाद जे छै से यातायातके एकटा आओर जे लगभग 80 किलोमीटरके जे एकटा नया रास्ता छै से हमरा हिसाबसँ एहिठामसँ प्रशस्त होइत देखना जाइ छै। चलै छी आगाँ आओर एहिठुनका की केना स्थिति छै तकरोसँ अपने लोकनिके परिचित कराबैत छी। काल्हि अपने कमलाके पुबरिया शहरके लगभग 40 किलोमीटर जे छै से दौरा केने रही आओर आइ पुनः जे छै से पछवरिया शहरके पिपरा घाटसँ ठेंगहा तक दौरा कऽ रहल छी। बीचमे दूटा पड़ाव, दोसर पड़ाव पहिल मेहथमे गोपलखाके आसपास आओर दोसर नरुआरमे। जेनाकि सङ्गे रही पुवरिया छहरके जे वृत्त छै जे स्ट्रेंथनिंग भऽ रहल छै ओ सन्तोषप्रद छै। हालाँकि ई बात अहाँ अपने मंचसँ कहलियै, लेकिन पछवरिया छहरके जे वृत्त छै से बहुत कम छै आओर ओकर हाइट बहुत बेसी भऽ गेल छै, तऽ की ओकर जे स्वरूप छै से ओहिना रहतै या ओकर स्ट्रेंथनिंग जे छै से ओकर वृत्तके आओर चौड़ा कयल जेतै? बिल्कुल अहाँ सही कहलियै। अहाँ एखने हमसब डिस्कस करैत रहियै जे ओतऽ करीब करीब 50% काज भेलै, हमर चीफ इंजीनियर कहै छलै, आ एतऽ 15-16% काज भेलै। बस एखन फिलहाल ओकर ओहि काज बेसी फोकस केलकै हँ कि काज तऽ शुरुए भेलै हँ 2 महीना पहिले 3 महीना पहिले, लेकिन जे पुबरियामे देखलियै हँ सएह चीज अहूठाम रहतै बिल्कुल। ओहिमे चाहे कॉम्पैक्शन होइ, चाहे ओकर विर्थ होइ, चाहे ओकर जे जे कोनो प्रिस्क्राइब पैरामीटर छै, जे पुबरियामे छै सएह पछबरियोमे छै, दुनूमे कोनो फर्क नहि छै। लेकिन एतऽ जस्ट बिगिन केलकै हँ, जे पुबरिया देखलियै ओकर 1/3 सँ कम काज एम्हर भेलै हँ, तैँ एक बेर नजरिसँ देख लेबऽ चाहै छलियै। तऽ हमरा काज निश्चित रूपसँ डिपार्टमेन्टके नॉलेजमे छै आओर ई जे सीजन छै ताहिमे ओ काज खिचा जेबाक छै।